विपक्ष के एहिठाम विधायक छलाह है। हुनकर विधा हुनकर जे काज छनि ओ ककरोसँ छुपल नहि छै। किछु काज ओ नहि केलखिन, सिर्फ और सिर्फ ओ पटना मे अपन व्यापार बढ़बऽ मे लागल छलाह है। एहिठाम ओकर आक्रोशित जनता मे जरूर छै। बीजेपी के एतऽ समर्थित जनता, समर्थित कार्यकर्ता सब छलखिन हेँ, तऽ की लागैए आर एल एम के खातामे गेलासँ बीजेपी के या मतलब एनडीए के जतेक घटक दल छै ओकरा मेहनत करऽ पड़तै मधुबनी सीट जिताबैके लेल? 17 महीना मे ओ अहाँके उद्योग मंत्री बनल छलाह, मधुबनी के बेटा छलाह है। मधुबनी के बेटा के रूप में हुनका देखेबाक चाही छलनि है, अपन कल कारखाना अनबाक चाही छलनि है पंडौल इंडस्ट्रियल एरिया में लेदर फैक्ट्री तऽ अनलखिन। हुनका ओ अनला है से हुनका कहियौ जे कलेजा पर हाथ राखि कऽ कहथिन जे हम अनलहुँ है। मधुबनी में कते से जीत हासिल होबे वाला छै, कते अंदाजा लगा रहल छियै? मधुबनी से एहि बाजी कम से कम 25,000 वोट से हमसब 25,000 वोट से जीतबै। भाजपा के कते कार्यकर्ता सुन रहल छै बगावत कऽ कऽ निर्दलीय ठाढ़ भऽ जेतै, वोट नहि काटि लेता अगर ठाढ़ होइ छै तऽ? देखियौ, किछु दिन के लेल आक्रोश जरूर रहै छै, होबाको चाही। जाबे तक कोनो चीज पर नहि होइ छै ओ होइ। सीट शेयरिंग भेलाके बाद जे लोकनिके उम्मीद छलनि हेँ जे ई मधुबनी शहरी सीट जे छै से बीजेपीके जाय, ताकि बीजेपीके गेलासँ जे छै से मधुबनी सीटके जीत जे छै से पक्का छलैए, लेकिन ओ तमाम कार्यकर्ताके, तमाम जनताके कतहु ने कतहु गलत रिएक्शन भऽ रहल छै। तऽ अखन हमरा सङ्ग भाजपाके जिलाध्यक्ष प्रभांशु झाजी छथि, हिनकासँ बात करब जे मधुबनी विधानसभा सीटपर तमाम बीजेपीके कार्यकर्ता सङ्ग बीजेपीके जे समर्थक जनता छथिन हुनकर छलनि हेँ नजर जे मधुबनी अगर बीजेपीके खातामे जाइ छै तऽ जीत जे छै पक्का छै, लेकिन जखने आर एल एम के यानि उपेन्द्र कुशवाहाके झोलामे जाइ छै तऽ विरोध शुरू भऽ चुकल छै। तऽ एहि विरोधके कहै छै जे भाजपा ही शुरू कऽ चुकल छै विरोध, तऽ अहाँ जिलाध्यक्ष केना देख रहल छियै? हमरा एहि सभागारमे अखन हमरा बीचमे सातो मंडल अध्यक्ष मधुबनीके बैसल छै, कोनो तरहके आक्रोश नहि छै। आओर सबसँ पैघ बात ई छै जे हमसब 243 सीट पर एनडीए लड़ल छी, नहि कि इंडिविजुअल कोनो पार्टी लड़ि रहल छै। हँ, जरूर भाजपाके अध्यक्षके नाते, भाजपाके कार्यकर्ताके नाते जरूर होइ छै जे हमर सिम्बॉल पर हमर विधायक एहिठाम लड़ैत, हमर विधायक एहिठाम आबैत, ओ होइ छै। लेकिन ओकर उपरांत हमसब सिर्फ बिहारके भविष्य और भारत और बिहार केना विकास होय, मधुबनी के केना विकास होय, ओहिके तरफ हमर सबके नजर अछि। और निश्चित रूपसँ नीतीश जी के नेतृत्व में, माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में संभव छै। कहि रहल छै जे भाजपाके जतेक कार्यकर्ता जे उत्साहसँ अखन तक जे भाजपाके हर कार्यक्रममे भागीदार बनै छलथि हेँ, जनता उपस्थित होइ छलै, ओ चुच्चुही जे छै से आब खतम भऽ गेलैए। ई गलत केओ कहला है, अहाँके गलत इन्फॉर्मेशन है। अखनो अहाँ हमरा बीचमे अखन एहिठाम सातो मंडल अध्यक्ष छै और यह मंडल अध्यक्ष मधुबनी के कर्ता धर्ता पार्टी के छथिन और हिनका सबसँ जँ अहाँ पुछबनि तऽ निश्चित रूपसँ वएह कहता जे 243 सीट पर एनडीए लड़ि रहल छै। हम पहिले कहलहुँ हेँ जे भाजपा के कार्यकर्ता के नाते सबके होइ छै जे हमर सिम्बॉल एहिठाम भेटय, लेकिन ओकर बावजूद कोनो तरहके अहाँके गिला शिकवा नहि छै। और पुनः हमसब जिनका एहिठामसँ उम्मीदवार घोषित करता हुनका लेल हमर सबके एक एक कार्यकर्ता, एक एक पन्ना प्रमुख, एक एक बूथ अध्यक्ष ओहिके लेल लागि जेतै। जेना बीजेपी के एतऽ समर्थित जनता, समर्थित कार्यकर्ता सब छलखिन हेँ, तऽ की लागैए आर एल एम के खातामे गेलासँ बीजेपी के या मतलब एनडीए के जतेक घटक दल छै ओकरा मेहनत करऽ पड़तै मधुबनी सीट जिताबैके लेल? हालाँकि भाजपामे जेतै तऽ बुझाइ छै जे इजीली जीत सकै छलैए। देखियौ, भाजपा या जदयू या हम या रालोमो या लोजपा सब मिल कऽ काज करै छथिन कोनो बूथ पर, एकटा इंडिविजुअल एकटा पार्टी नहि काज करै छै। आ जखन सब पार्टी के कार्यकर्ता जखन काज करै छै बूथ पर, ओकरे परिश्रम आ पराकाष्ठा के निचोड़ होइ छै जे हम कोनो विधायक या सांसद के जिता कऽ पटना या दिल्ली भेजै छी। और निश्चित तौर पर मधुबनियो विधानसभा में हरेक बूथ पर हमर सब कार्यकर्ता, पांचों दल के जे कार्यकर्ता छथि ओ काज करै छथि और हुनके काजसँ हमसब पुनः हुनके परिश्रम की पराकाष्ठा पर हम जिला अध्यक्ष के रूप में पुनः सबके एहिके कहै छियै जे अहाँ सब जेना पूर्व में काज करैत एलहुँ हेँ तही रूप में अपन पार्टी के, अपन बूथ के मजबूत कऽ कऽ हमसभ जाहि पार्टीके उम्मीदवार, जे हमर गठबंधनके पांचों गठबंधनसँ जे केओ उम्मीदवार मधुबनी विधानसभासँ लड़ता, हुनका लेल हमर सबके कार्यकर्ता, एक एक कार्यकर्ता अपन परिश्रमके दाम दै दऽ कऽ ओहि पर लागि जेतै। आ जनताके एक्शन रिएक्शन एनाइ शुरू भऽ चुकल छै हर चैनल पर, जतऽ जतऽ अगर RLM के कहल जा रहल छै जे फेर मधुबनीके हार पक्का छै, तऽ की बुझाइए जे जे जीतल से सीट छै ओ छोड़ि कऽ लौकहा आ मधुबनी पर अहाँ सबके नजर छलैए? देखियौ, कनि कतहु ने कतहु कनि मनिक आक्रोश होइ छै। एहिसँ अहाँ आंकड़ा लगा लेबै जे मधुबनीके सब जनता अहाँके नाराज छै से सम्भव नहि छै। किछु किछु आदमीके अपन जे हुनका रहै छनि ओ नहि भऽ पाबै छै, तऽ निश्चित रूपसँ हुनका आक्रोश होइ छनि। हुनकेसँ अहाँके पता लागल हैत। बाँकी सब जनता नीतीश जी पर भरोसा करै छथिन, माननीय प्रधानमंत्री जी पर भरोसा करै छथिन। जतेक योजना माननीय प्रधानमंत्री और नीतीश जी जमीन पर देलखिन हैं, वो सब जनता एहिसँ खुश छै आ फेरसँ एनडीए के सरकार बिहार में एतै एकरा लेल प्रतिबद्ध। लेकिन दोसर तरफ यूथ के आवाज छै जे तेजस्वी यादव आबि रहल छथिन, एकरा केना देख रहल छी? कतेक अहाँ सबके विश्वास है जे फिर से नीतीश? हमरा आगा में टीवी चैनल टीवी चलि रहल है, अखने आयल है जे land for job, land for job में हुनका चार्ज शीटेड कयल गेल। हाँ। तऽ युवा ओतेक बेवकूफ नहि छै। आइ के युवा, मधुबनी के युवा पढ़ल लिखल युवा छै, ओ अपन भविष्य तय करतै जे हमरा वोट जे होइ छै, एक एक वोट कीमती होइ छै। एहिके सब युवा एहि चीजसँ जानै छथिन। मतलब ई जे एसकेएम के जे चार्जशीट भेलै, ई लागैए विधानसभा चुनाव पर हुनका प्रभाव पड़तै? प्रभाव शुरुएसँ पड़ि रहल छै। हाँ। प्रभाव शुरुएसँ पड़ि रहल छै। तैं 20 सालसँ एनडीए के सरकार छै और आगामी 20 साल 25 साल तक सेहो कोनो वैकेंसी नहि छै। हमरे सबके नेतृत्व में फेरसँ सरकार बनऽ जा रहल छै और एहिसँ कोनो युवा पर प्रभाव नहि पड़तै। युवा अपन दशा और दिशा खुद तय करै छै। हुनका बुझल छनि जे हमर भविष्य महागठबंधन में अछि या फेर हमरा एनडीए के गठबंधन। मधुबनी में कते से जीत हासिल होबे वाला छै, कते अंदाजा लगा रहल छी? मधुबनी से बाजी कम से कम 25,000 वोट से हमसब 25,000 वोट से जीतबै। एहि दुआरे पिछला बेर जे घटक दल वीआईपी के रहनि तऽ हमरा नहि लगैया अंतराल बहुत रहे, 3-4 हजार के अंतराल रहे। अहाँ एहि बेर कहि रहल छी 25,000 हम कहि रहल छी एहि बेर ज्यादा लोग आक्रोश, ज्यादा लोग आक्रोश देखा रहल छै। नहि छै, अहाँ आंकड़ा लगेबै जे पिछला बेर हमरा सब लग लोजपा नहि छल, रामविलास पासवान जी के जे पुत्र छथिन चिराग पासवान जी हमरा सब संग नहि छला है, दुनू के जोड़ रहल छै, वोट कटने छल, तऽ दुनू के जोड़ रहल छै। हाँ, तऽ ओ वोट सेहो हमरा में प्लस है। तऽ एहि कारण हम अहाँके जे कहलहुँ हेँ 25,000 के आंकड़ा कोनो गलत नहि कहलहुँ। भाजपा के कते कार्यकर्ता सुन रहल छै बगावत कऽ कऽ निर्दलीय ठाढ़ भऽ तऽ वोट नहि काटि लेता अगर ठाढ़ होइ छै तऽ? देखियौ, किछु दिन के लेल आक्रोश जरूर रहै छै, होबाको चाही। जाबे तक कोनो चीज पर नहि होइ छै ओ होइ छै, आक्रोश होबाक चाही। एहि दुआरे जे निश्चित तौर पर एकटा कार्यकर्ता के बहुत ज्यादा अपनो आप के रहै छै जे हमरा बेटा, हमरा बेटा, हमरा बेटा। अगर ओ निर्दलीय ठाढ़ होइ छै तऽ वोट नहि कटता? निर्दलीय कटता तऽ अहाँ पिछलो बेर देखने रहियै जे किछु कार्यकर्ता निर्दलीय ठाढ़ भऽ गेल छलाह, हुनकर की स्थिति भेलै। तैं एहि बात जी ओ सब सम्भव नहि छै। कोनो कार्यकर्ता जे हमर छथि ओ निर्दलीय खड़ा नहि हेता। हुनका के लेल जे आक्रोश छनि हुनका मनायल जेतनि, बात नहि छै। आपस में परिवार में कनि नोक झोंक भइए जाइ छै, लेकिन एहि के लऽ कऽ परिवार से हटि जेनाइ नहि होइ छै। ओ फेर परिवारे में रहता, हुनका फेर परिवारे में आनल जेतनि। और एहि तरह के हमरा अलग एकटा जिलाध्यक्ष लग कोनो एहि तरह के आक्रोशित क्यों कार्यकर्ता। मधुबनी के कोन कोन मुद्दा के लऽ कऽ अहाँ सब जे छै से जनता के बीच में जेबै? केना देख रहल छी जे मधुबनी विधानसभा में ई चीज नहि विकास भेलै? किछु मुद्दा के लऽ कऽ जे एगो राष्ट्र के स्तर पर छै, जे राज्य के स्तर पर मुद्दा छै ओ छै, हम राज्य के स्तर पर, राष्ट्र के स्तर पर हम चुनाव हम सब तते काज कऽ चुकल छियै ने, राज्य के स्तर पर या राष्ट्र के स्तर पर हमरा मधुबनी विकसित चाही। तऽ मधुबनी में केना? मधुबनी में तऽ नहि सत्ताधारी विधायक नहि छलथि है। 10 साल जे हमर विपक्ष के एहिठाम विधायक छला है, हुनकर विधा हुनकर जे काज छनि ओ ककरो से छुपल नहि छै। किछु काज ओ नहि केलखिन, सिर्फ और सिर्फ ओ पटना में अपन व्यापार बढ़बऽ में लागल छला है। एहिठाम ओकर आक्रोशित जनता में जरूर छै जे 10 साल जिनको हमने चुना है से काज नहि कऽ पेलखिन है। ताहि दुआरे पुनः एहि बाजी हमर सबके एनडीए पर भरोसा एहिठामका जनता। ओ सब तऽ ओ तऽ आरोप लगबै छै जे सत्ताधारी जे छलै ओ योजना दए नहि रहल छलैया, तऽ हम कते काज कऽ सकै छलियै जते। ओहो गठबंधन में छला है, महागठबंधन में बनल छला है, सरकार छलै है 15-17 महीना के। ओ 17 महीना में ओ अहाँके उद्योग मंत्री बनल छला है। मधुबनी के बेटा छलाह है। मधुबनी के बेटा के रूप में हुनका देखेबाक चाहै छलनि हेँ, अपन कल कारखाना अनबाक चाहै छलनि हेँ पंडौल इंडस्ट्रियल एरिया में। लेदर फैक्ट्री तऽ अनलखिन। हुनका ओ अनला है से हुनका कहियौ जे कलेजा पर हाथ राखि कऽ कहथिन जे हम अनलहुँ हेँ। ओ तऽ हमर कहै तऽ सबके छथिन। शाहनवाज हुसैन के देन छनि और हमर सबके नीतीश मिश्रा के देन छनि, ओ हुनकर देन नहि छनि। ओ सिर्फ और सिर्फ अपन 10टा गाड़ी के लऽ कऽ ओ घूमै छलाह है, बाकी ओ किछु काज नहि केला। हुनका पास विजने नहि छै, ओ की करै। अहाँ सबके मैनिफेस्टो मधुबनी तरफसँ की रहतै? की सब अगर आबै छै अहाँके विधायक तऽ अहाँ सब की सोचने छी, ई विकास करबै, ई विकास करबै मधुबनी? देखियौ, मधुबनीमे किछु चीज छै जेकर जरूरत छै। जेना अहाँके हम 2टा 4टा के उदाहरण दै छी। पहिल काज ई छै जे मधुबनी इंडस्ट्रियल एरियामे इंडस्ट्रीज आबै, जाहिके लेल हमर केंद्र और अहाँके राज्य ई दुनू प्रतिबद्ध छै। आबऽ वाला माहौल तैयार भऽ गेल छै, चाहे ओ ट्रांसपोर्टेशन के लेल रोड अहाँ देखबै, बिजली के लेल अहाँ 22 घंटा 24 घंटा लाइट देखबै, और माहौल एकटा कोनो योजना लाबऽ के लेल ओ माहौल चाही, से माहौल तैयार भऽ गेल छै। मधुबनी विधानसभा के जे सीट छै ओ आरएलएम के खातामे गेलैए तऽ विरोध शुरू भऽ गेलै, लेकिन प्रभांशु झा जीके कहनाम छनि जे 25,000 वोटसँ आरएलएम के जे भी कैंडिडेट आबथि, कैंडिडेटके अखन नाम जे छै से घोषित नहि भेलै आओर सूत्रके अनुसार जे छै से अपन नाम लियल जा रहल छै, लेकिन जखन घोषित हेतै तखन फेर हम पुनः हिनकासँ बात करब जे के उम्मीदवार आबि रहल छथि आओर अखन कहि रहल छथि 25,000 वोटसँ एतऽ आरएलएम लीड करता। अहाँ सब की सोचि रहल छी? एक एक कमेंट जरूर करब आओर एक एक शेयर जरूर करब। जय मिथिला, जय मैथिली, धन्यवाद।